पैसा पठेबै कि नहि पठेबै इहो महीना? एक बात अहाँ कहू जे अहाँ सब दिन कहै छियै मालिक देबे नहि केलकै, मालिक देबे नहि केलकै। अहाँ कमाइ छियै तऽ करै की छी? एहिसँ नीक तऽ अहाँ गाँवेमे बैसल रहू, सएह नीक रहए। हँ, तऽ गाँवमे बैसल रही तऽ ई तऽ होइ छल जे देखै छलियै घर केना चलै छै, की होइ छै से। हँ, आ बाहरमे जाकऽ अपने मलफाइ उड़बै छै, एतऽ हमरा सब तगेदा पर तगेदा कऽ रहल यऽ। सभक खाए कऽ जे गेलियै चाटि कऽ, से कहिया देबै पैसा? नहि यऽ केओ रुकैवला, सब हमरा तऽ जान छीन लै यऽ। हँ, तऽ पैसा हमरा जल्दीसँ पठाउ। चलू, सब खा खा कऽ चलि गेल हम मनसा ताहि पर टट्टी बात। दुकान के पैसा कला नहि दै छी अहाँ? अरे, पैसा नहि माय हमर भेजल। भेजलक हँ। अहाँके माँके तऽ कहने रहियै ओना कऽ कऽ बुझाए कऽ। हँ, कहने रहियै रुकि जाउ तऽ हमरा जहन भेज देतन तऽ हम अपनेसँ हुनका उएह गप करबनि। हमर अपनेसँ मम्मी दऽ आबै देबनि। छल तऽ हमही कहलियै कि रुकि जाउ, हम जाइ छियै मांगे लेल। अहाँके माँके कहने रहियै बुझा कऽ, तैयो ओ बुढ़ियाके देखियौ तऽ कै कहै महीना छै। 3 महीना भऽ गेल। 3 महीना के कोन दोकानदार बर्दाश्त करतै? 3 महीना भऽ गेल, बुझलहुँ? अहाँके पैसा हम मानै छी, 3 महीना भऽ गेल नहि देलहुँ, लेकिन की करबै? हमर घरवला एहन कुपात्र छै ने बौआ यौ, हम ककरा कहियै? तऽ हम घरके प्रॉब्लम नहि ने समझब आँय? से मनसा सभक चाटि कऽ तकर बाद गेलै आ तकर बाद ओतऽ मलफाइ उड़बै की उड़बै? एना जे की अहाँ खा करैए? खा के जे बैठे जेबै तब तऽ हम दोकान चला लेबै आँय? दऽ देब अहाँके हमर माय रुपैआ। नहि मांगे ला आबै तब ने अहाँ सब एना लटकन छियै। आइ अहाँके माँके तऽ हमरा हर 2 दिन 4 दिन पर टोकैत रहै छै, तऽ बुझलहुँ, परसुओ 4 दिन कहि दै छियै बुझा कऽ, कहने तऽ रहियै टोके रुकि तऽ जाउ। कहाँ दे दै छी, कहाँ दे दै छी? खाली हमरा लटका पास आइ नहि आजकल यऽ। आजकल के कहि हमरा रहल पास जे छी। नहि यऽ, कतबो अहाँ चमड़ा छिलब तैयो हम दऽ देब से कहू? हँ, तऽ हमरा पैसा दियौ, हमरा दोकान के सामान लाबे के। तऽ जहिया हेतै दोकान तहिये हमर ने देब। घटि गेल। जहिया हमरा पास पैसा हेतै तहिये ने देब यौ। नहि, अहाँ जहिया होतै तऽ आइके माने नहि होतै पैसा तऽ नहि देबै हमरा दोकान के पैसा? एहनो कतौ से भेलै हँ? ककरो केओ तऽ बचा कहै लेलकै छियै जहिया हँ? होतै तहिया देबै। किया गाँव सब कतौ भागि जेबै? इएह गाँवमे रहबै, हमहूँ इएह गाँवके समाज एहन छी। एहन हम सामान बेचबै तऽ बस दोकान खोलिते रहि जेबै। कतेक अहाँ मतलब अहाँके माँओ तेनाही बाजै छै तऽ अहूँ तेनाही कथी बाजै तेना छी। उधारी लै छी, पैसा लै छी, हमरा पैसा दे दियौ, हम केला बोलब अहाँके आँय? दऽ देब अहाँके रुपैआ, बुझलहुँ? किछु दिनके हमरा आओर टाइम दिअ। एहन पूरा गाँव वाला सब ले लेलकै, हमरा खा खा के बैठ गेला, पैसा नहि दै हमरा। मतलब पूरा गाँववला कथी हमरे सुनायब? तऽ केकरा सुना? सब ले लेतै आँय? शायद तऽ हमही पूरा गाँवके जमा खर्च हमही ने दै छियै, सब सबटाके उड़हन उपरा हमरे देले। हँ, तऽ नहि देब? हमर पैसा दे दियौ हमरा 10 दिन के अंदर में, हम हमहूँ टाइम सब दै फोन छी। नहि छियै जे ककरो पैसा पचा दै छियै, बुझलहुँ? पैसा जहिया हैत तहिया हम अहाँके जाकऽ अपनेसँ दऽ आयब, आओर किछु। हमरा सामान लाबे के है, 10 दिन के अंदर में हमरा पैसा दियौ। हमरा एहि आब महीना ज्यादा भरि बर्दाश्त रुकि बहुत जाउ। हो गेल। एहि महीना भरि रुकि जाउ, हम अहाँके दऽ देब। 3-3 महीना भऽ गेल आ नहि तऽ 5,000 के सूद बढ़त, आब ज्यादा अथी करबै तऽ। आइ मतलब अहाँके दोकानके सामान नेने छी ताहि अहाँ सूदि लेबै? हँ, तऽ टाइम पर 1 महीना के टाइम लेलियै, 1 महीना से 3 महीना अहाँ कोनो पैसा रुपैआ कर्जा तऽ नहि नेने छी? कर्जा नहि हँ? लै छियै हमहूँ, तऽ हमरो तऽ अगला पैसा मांगि रहल है यौ जेकरा बौआ, से लायल छियै। सब इएह समाजमे रहतै, बुझलहुँ ने? आइ अहाँके पास दोकान यऽ, अहाँके हम रुपैआ खेने छी 5,000 रुपैआ, तऽ ताहिके अहाँ सूदि लेबै? हमहूँ इएह समाजमे हँ, तऽ रहबै, गाँवमे बुझलहुँ इएह सब ने? चलै है। दिन हँ। सभक बदलै छै, एके रंग नहि रहै छै हमरा जब सभक 1 रुपया समय। नहि रहे ने तऽ दुकानदार सामान निकाल रहे, अहाँ कथी बुझै तेँ छियै? ने आब सभक उधारी एके नहि रंग मिले समय है। नहि रहै छै। मार्केट में उधारी नहि मिले है। हमरा पास अखन नहि यऽ पैसा, अखन जे हमरा अहाँ कतबो किछु गोलियो लगा देब ने तऽ हम नहि दऽ हँ, सकै तऽ हम छी। दै छु ने 10-15 दिन के समय, दस हमर पन्द्रह पैसा दिनक दियौ। नहि, हमरा नहीं तऽ एक बस महीनाके टाइम दिअ। हँ। ठीक छै तऽ ने? सूद जब बढ़त तब अपने कथी के अपने किछोके जब सूद देबै नहि देब तखन जल्दी। तऽ अहाँके देबे नहि करब। जे खेने छी से अहाँ सूदिके हँ, बात तऽ करै जाइ छी? छु अभी, अपने हँ, सूद बढ़त अहाँ तऽ हमरा सूदिके नहि बात कहब करै बादमे। छी एहन तऽ हँ, अहीँ कहू 5,000 वला के बात सूद जब चलत नहि, तब एहन पता अन्याय चलत। वला बात अहीँ कहू।